एहन कुर्सी देखऽ में नया है आ देलकै फट दबर लऽ लेलकै देखलकै कि नीमन है कि न है। काका। हाँ। भौजी कहाँ हो? घरे हो। ए, घरे हो हो ते ला। अरे बा छोड़ा औले आ सीधे भौजी कहाँ है सीधे भीतर चलि गेलै की बात है नहीं कहल कि कुछो। भौजी भौजी। हाँ ये बौआ। कहने चली बाजार जा चलू ना हम तैयारी भके चल लेली। बाजार तो जाके है चल ना हम झोरा ला लो। आ लौ ना झोरा। तो हम लाबै छी झोरा हाथ। आओ आई भौजी जरे जबै त गुपचुप खबै चाउमीन खबै। चल ये असगरा चल। आये भौजी आ कनका बेसी से पैसा ल लेली कि ना? ये बौआ अहाँ पैसा लागी गेला टेंशन करै छी चलू ना जे खाय के मन होत उ खा लेबै। हां भौजी हे हम कथी सब खाब जानै छियै? मर खायब मिठाई खायब रसमलाई खायब रसगुल्ला खायब। चलू ना सब चीज अहाँ खायब जे खायब से आ खियाब। भौजी ई हाफ प्लेट चाटो खायब। ए पैसा के हमरा लग कमी रहै बौआ से त अहाँ बुझते छी। चलू। अरे कतऽ? बाजार जाइ छी काका। बाजार जाइ छी? अरे तोरा पूछै छियौ तऽ सीधे घुसि गेलियै कुछो जवाब तवाब नहीं देलियै सीधे घुसि जाइ छै घर में केकरो। हो काका ओना कैला बजै छ भौजी छली कहने कि बाजार जाय बौआ तऽ कनिका जायब हमहूँ चलब तऽ ओहि दुआरे एलियो तऽ ओहिमे तोरा हम कथी कहियो? अरे बाजार तोरा जोरे कैला जतौ हमर कनिया? तऽ कहने छली भौ नहीं कहने छली भौजी? कहने छलियै। कैला कहतै? हे तऽ जाय दो ना हमरा जोरे। नहीं जतै तू जो चल। नहीं जेबै हमरा भौजी। घरे से तू निकल चल। भौजी नहीं जेबै। तू जेबे कि नहीं जेबे से कह ना जो। हे जाय दो है ना भौजी कनिया मनिया है तऽ। वो नहीं तो नहीं मान अच्छा जाइ छियो जाइ छियो। साला चंडा आए एकरा जोरे कोन काम है से एकरा जोरे बाजार जाइ बाबू छियै। हमरा ई एगो बात कहत ई अपने ने हाट बाजार जेते ने कुछ आ हम जाइ छी तो हमें रोक लगा दे है। अच्छा तोरा जाही के हो ना आब जा आब हम नहीं रोकबो तोरा जाही के रहलो तू लेडीज छ त लेडीज जोरे जेता ना कोनो मर्द जोरे केला जेबा हैं सर समाज में हमरा कथी कहत? ठीक है जाइ छी ओतने ओकिया होत लोक सुनी 10 गो जा। सबके अथी केने रहै दिमाग खैने है हमरो इज्जत है ना। रे रुक रे चौधरी रे देखिता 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 भेट गेला एकर लेता थी तत धर ह। यही गांव में घर है कत घर रहते? ओइ गांव में धर ह। हां। आइ हो एगो बात कहत। कथी? बदाल में तनिया आर के बोहो बहु आर के दोकान ते न रह। जे हो न से हो पूछित रहे छै बहु आर के कहीं दुकान होय छै? हो तो बहु आर के दोकान हम तुम्हारे थी हो तो ई बोलू बाजार में बोलू थप चीज भेटै है। रे गधा रे सब चीज भेटै है त उ बहु नहीं भेटै है बाजार में जो है कि ना बियाह शादी। तोरा सोचरी यहाँ दुआरे बाजार नहीं लगावे छौ दौ केला गेली के ना अथी घोड़ा जकन। है दौ केला गेला से कहियो कहै छै कथी बहु सबके दुकान कतऽ है कनिया सबके? ए रौ यहाँ डर से एकरा नहीं लेबैत रहै छी बाजार। ये देख देखो देखो ताला दो आवा। हो न तो हमारे संग केला। के जा हमर जा जा हमर जा। है 24 घंटा आदमी है तो कथी ला बना कह दे जो छोड़ दे ना धिया पुता। तो मर जा जा दिख नहीं मानिए बुझला ये दिख नहीं माने छै ई जे न से सवाले कह देल के। चुप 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 बेचला सबको कह दे तमार पूरा बेच दे हमरा बुझा दे तो हमर तन में तोरा बेच दिया। रे यार ते हाथ दुआरे तो तोरा लोग गले आबत रे जो हेरता बूट पटाएंगे रे चेक करे सारा खेल ओकरा पूछली कोनो दोसर कोई के जे पूछती त मारते जूता से मुंह ने। ए ताला बेदिया वाला बना दाती एकदम दोले दोले मुंह फुला देबे। चल लुतन हो। अरे भौजी हां ये जे कहू आज लुतन हो। के है? बाबा लुतन हो। हाय हाय हाय। उतरो उतरो उतरो। देखी तो ये ये ये। ए, कथी बजै छै रे जे मन में से बजै छै। अये अहाँ ते भाई हो। है दिमाग नहीं है हमर भाई के ला रहतै। तो ते हई थाल बोल बो दियो। अहाँ बिना मतलब के केला बजै छियै? हम बिना मतलब ते नहीं बजी हो सुनू ना हमरा बियाह तलते लेकिन वही थन ते तलते। चुप। है थाल तुपले तो देखी तो तू उतर उतर साइकिल पर उतर उतर साइकिल पर हम एकरा धुमा दी तन जा। है अच्छा रे धिया पुता ओना केला करै छै? ओ ले वो हम है। धिया पुता थिए। भौजी बैसो रे चलो रे। देखी नहीं है हमर मोथ दाल ही। हां, चुप बैठो भौजी बैसो हां चलो। हे सुनू ना ई तो बात होई थी। ए रे बैठे देबे कि नहीं बैठे देबे तो? हे थाल हे तू तुपले हैं? जीत में नहीं हमरा दुरू थी। मारबू ना एक जापर गाड़ी पड़ जेता। तू मोथी के बेटा। हां चुप ना जान ना पहचान में तेरा मेहमान बने छी। भौजी छोड़ू रे एकरा जोरे मुंह बदाल लग। जाइ छी बदाल। हां छोड़ अरे हाथ के पकड़ ले रखबी तो। ए थाल हे देखबी तू देखबी तू देखबी तू थाल एते सुंदर के हाथ नहीं पकड़ते एना नहीं आवनी ए देखी तो ये रे जा रे। कहली अहाँ ते बहिनी हो, अहाँ ते बहिनी आबै छै के लोक कंदर। या ये तो बात करू ना। अच्छा। ए थार हे, हाँ ते एतरा नहीं पता तो तोरा पता रिया। ए सर हे हे ए तोर हे चल हे देखी देखी देखी। हे हे। हे मत हे हे केला मार। थाल खाते हम। सार के मार दे अरे सार दे हे हे। बोल थाल। हे मत हे कथी भेलै? केला मार छै? छोड़ ना, छोड़ तू। हे केला मार छै? ई सार जेहन मनुष्य से बजी जी कहता ई सार के के छोड़ ना तू, छोड़ ना। ए छोड़ ले बुआ, हे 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 बोले देख ले हे। या ना थाल तू तो छोड़ दे। हो बाबा तू छोड़ दे ना थाल के। हे। ये तो ओना कर छे। हमरा नहीं मालूम ना। देखो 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 मत दे। ई तते नीत ला दे हो यहाँ एक बेर आर मारू ना। रे सा रे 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 सा रे तोरा कहने रे यो कथी रे सा तू लात झूठा संग खिएबा तू। तू तो ने थाला हवा में जा जेबे, हम अथनी हवा में जानी थेबे, हम अथनी एतरा देखब। अरे सा रे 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 सा देखे छी केला चंडाल जगन करी सार दुन्नू दादा पोता के यहाँ ला सार गाइड देतो, गाइड देतो सार। अत अत गाइड देता है। हां। हे बाबूजी कथी में खार के ओकर बात सुनी चलू ना चलब ता। ये बुआ हम कथी एकर बात सुनब? चल। चल। हे हे बुआ हे हे या या लुतुरो। हाँ, चल चल चल। हे सार सार कहां के खाना। सार तू नहीं खाना। देबी तू सार हमरा लात जूता बेजत बा। अरे हे बुआ, आदमी हे है पॉइंट सब। नहीं करिया, सार हे। पागल है। तू हमरा थोड़े का थाल का मुंह गाड़ देती है दो। हां गाइड दे छी सार हाँ। कहां के उठे सार करी छी खुद पाती। तोरा बात नहीं हम देबे करबे थाल के दे होते देखल देते। देखी तो तू थोड़ा थाल के चल सार हम बाजार कर लेली लो लेली सर सामान सार। तू हमरा एक बात कह दो अते सुंदर थौली के ला देता है और हमरा बिना पूछले रे सार थाल के ओकर भंसिया छले त सार ले जते तोर भंसिया भंसिया छले। हाँ, वो तोर तोर भंसिया हो सार। तोरा पुतली मोती के बताई थाल खतुन दबा देलती है। सार तू नहीं रहा तो थाल के हे ओए बोल थाल काट देबो। सार हाय दिन से तोरा जे कतु जाब कतु जाब सार तू जाब हमरा थोड़ पर इतना दो। छोड़बे ले थाल के सार। हम पानी पिया देती है। पानी पिया देती सार फूल ल लेती परान सार ल लेती है। बोलो ल ले तो। भेलै कथी भेलै कथी घर में कथी है? ये धोरा धर उधर में। गे my गे गे तरकारी काहे लेने बुढ़वा बाबू कहते काहे तरकारी? तरकारी ने कनिया यहाँ सार के पीस पीस बना के झोल बना के खेबै आय आ तू खैया तू खैया। भेलै या कथी से कहत ना हमरा? कथी भेलै गा? बाजार की गेलियै रास्ते में चलिए त ई साला केना केना नंगो चौंगो करे छलै कते महिला के आ कते लड़की के जे मन से जे एकरा सार के त कंठ छलै त हमरा सार के प्राण ल लेतियै। आइए इहे काम कर छी यहाँ जा छी कहत त घिनमा लगै छियै। ये तो चली मौगी के देखले आ बैठ दे इसके लिए आ मदर के इसके लिए आय हे ओहन बात नहीं बाजू सेम कहि हमारा देली। बात हो ये तो हमरा पीत लड़ लाथे अपने। आही द्वार कहत रहे चेक नहीं लके जाय के लग नहीं लके जाय के लगी त लके चल जाय। हे हम लके सार देखले ले केना करल सार एकदम जला बुझा छलै मिर्गी सार के चले ले सार के घेट ममरा बीमारी धऽ लेने सार छिड़पिटा लगलै ग। हे त ठीक है खाइत रहू नून भात आ सबके खियाबै छी ना तब पता चलते आ एक त चिपिया हम बंद कर दे। ए पीत पियो तो बंद कर दे बाप के तमाल थाती हम। हां दे सार के रे रुआब जाय सार के रुआब तो देता हमार बोल बेटे बुढ़वा नहीं बंद हो नहीं तो हम पूछ दियो। त ले सार आई दिन से हमरा हम आ पुतहु अकेला हटिया करब हाँ। आई दिन से तू ही सार हटिया हम कर। अपने दिया अपने दिया। हटले सार जो जो सार जो तोरा दिखा थरला बात गाड़ी हम नहीं लावे थी बाजार से। जो सार जो जो हमार बेटी बदे हे आ देखा हमरा फिर अपन पन गाड़ी था तू। सार हुराइ देबो सार अखन ते हुराइ देबो सार आई दिन से सार नाना ने मोड़ी नहीं सार के लग हम कतौ जाब ई सार बेचता के ई सार पोता एक ई सार कुपातर य सार कतौ भकल छोड़े ई सार जखन जे संग ले जाए कतौ जाए है त चाहे हाट बाजार हो मेला ठेला हो सर समधियो ना संग तै सार बेजत क के छोड़ा दिए ई चुतिया सार खाली धरा गेलै ने त जेना कल्टी हर लग my दुख रहे ने तेना सार के गाड़ि से उखैल देबै। काका डरा गेल की? मरम सरक नाथी ना खेलते ने सरक नाथी तोरा मथाई के हुर तोरा मौसी के हुर तोरा नाना के हुर तोरा बाप के हुर कथी तोर मजकवा छी हम हैं तोर जीजा लगबा नहीं काका। तोर जीजा लगबा पहुना लगबा। नहीं काका केहन बात करे काका होती ससुर होती त पहुना ससुर हेतै कथी हुर जे करै छै कथी छियै मजकवा छियै तोरा मथाई के साड़ी पर कबड्डी खेलू हैं मजकवा छियै तोहर मुँह अखन तऽ पुतहुआ नहि रहतै तऽ अखन ते जम्मा दाँत जहाँ ने बतीसो डोजर जमा के तोड़ि देतै अखन। हे काका माफ कर दो जाय छी जाउ। हाँ एहन मजाक आइ दिन से नहीं करिया नहीं करबै काका। नहीं तऽ मथाई के लोल पर हेक देबै। मथाई के अखन के हम तोरी मौसी के कानी काटू तोरी मौसी के गुल बंध लऽ कऽ हम नंगौटा बनबू। सार बीपी सीपी बढ़ा के छोड़ि देने या बीपी सीपी पूरे गांव के लोग सार के तऽ सीटी बजा देबै हम तखन। गूगल का कथा कथी कतौ सवारी उवारी हो कि सारा आँखि में हर जाली धलेने हौ मोतिया बिन धलेने हौ आय हैजा धलेने हूँ सारा आँखि में से नहीं कहलियो काका कोनो हैजा उजा नहीं पकड़ने है कहलियो कतौ सवारी हो हाँ हाँ चलला है कतौ हाँ एगो बात पूछऽ के रहलो ह कथी बात कथी छोड़ दे आई आई नहीं कहब रे सौसरी त रोकला कथी ले रे रोकला कथी ले छोड़ दह त आय रोकला कथी ले अच्छा सुनबो ह कथी त सासु से उड़ेर गेलु का अरे सास नहीं हो सास के बहिन उड़ेर गेलु का अरे त रोकला कथी ले रोकला कथी ले सौसरी बाप, बाप। रोकला कथी ले कहलियो, कहलियो। अखन त पूरे लाठी ने अखन त घोसियार देली त का का काचा सुना ना तोरे सार पर सासु सदी के छोड़ बिया अरे ए, का का काका ए,